साइड में आके सौतीन हब हाय सौतीन। तो भैया तू हम सामा बनबी छी। सामा बनबी छी। यालै मोरे सा सैया के धिया ना बाना या ई लगे किनका हाय गाल पर चो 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 कर लियो ना। गोबर सायंगा नानी पावला। सॉरी ससुर जी, सॉरी ससुर जी, I am sorry, I am sorry, मुंह से निकल। देखो गाइस ई कथि बनबै छी तू? हम ई ई ई कथि बनबै छी? कुत्ता अभी त नंगरी बनल है। कुत्ता के नरिया बेसी अभी त फाइनल नहीं भेलै सर। गी दर्शन के बना देल क्या कहै छै कथि कुत्ता है तोरे से मुंह रौ। हां एकरा सन एकर मुंह देखियो, एकर मुंह देखियो आ एकर मुंह देखियो। मुंह काहे बनल ए ना त हमरो अखन। तू कथि बनबै छी तू? हम सत भैया। सत भैया तू? हम सामा बनबै छी। सामा बनबै छी। हां देखियो गलफुलिया सामा बनबै छी। तो अपना जगह गल चटकल। हमर गाल त नहीं फुलले मगर सामा के गाल फुलो भी। चले हमरा पानी पीबा के बड़ मन। अभी गाइस शुरुए कइने है ई सब। अभी आरो किन के लेते आरो अपनो से बनेते सब त कत किनो के लाबऽ पड़े है ना। किन के लेबे उ सब बने नहीं रहते, किन के लेबे तब न ओकरो उपाय होते। आ पौरो साल के कनी मनी सामा रखने है छियै। हां ए रखने है, ए चलाक है लडुआ रखने छियै। गाइस अभी शूटिंग भऽ रहल है, ई सुते है गाइस देखियो। गाइस देखियो हमरा सबके माटी के बर्तन सब किन के लाइव लेने छी कुम्हार घर से। गाइस रामपुरे गाँव में है कुम्हार के घर, तो वही कुम्हार के घरे से लेने छी। हमसब बाजार से किन के नहीं लेने छी, कुम्हार के घरे से लेने छी। कैला कि सबके गाँव में यदि छी तो अहाँ घरे से लेने आउ, कैला कि ओकरो सबके कनि कमाइ भऽ जेतै। बाजार में तो रंग बिरंग के आदमी सब रहे, कतऽ कतऽ से लेने रहे, तो ओकरा सबके डायरेक्टे फायदा होतै तऽ नीक होतै। और छीटा सब सेहो हमसब घरे से जे बनबै है, कोन कोन सुपिया के कथी कथी कहै है ना, से सब घरे से लबै, जे बनबै है तकरे घर से ओकरा दू पाइ भइयो जेतै तऽ नीक रहतै। तो एते माटी के बर्तन सब अभी लेने छी आरो सब लाबऽ के है। अभी शूटिंग कर रहल छी हमसब दीपावली के। गजब हेरे गोरी जवानी ये तोरी तुम मंगा तो झुमका तो हम देब तुमका, हमके दिलाई दे तू रानी, हमका दिलाई दे रानी। न न न न न न न न न केहनो गीत के पीछे चलो। एक्शन। अगाई का गोबर सायंगा नानी पावला लक्ष्मी मैया होएथिन सा आया। माटी धरी बा ए बुलेट बुझै छी नहीं बात न बुलेट सब। गाइस तो शूटिंग होया त खाना बने है देखियो। रोल एक्शन। तो मना बजती है खेपे सत्रह मते कभी रसक कथि बनी है बदमाश है कथि कर भाई को कह नहीं कह हम जा कपड़ा खींच लो कन भौजी के हेल्प कर जा। माइक दीदी पटसानी कोनो बात न बा की भाव गेले ग जकरे आदमी रहे से है ना डटे है कोई बात के धरबे तब हेलू कट गई सामा के ने रौदा में धो दे मनीषा कत सब फूट गए। लगा तक न ठीक करता टिकटॉक बना दे। टिकटॉक कथि हम ओइ में से काटि लेब और ब्लॉगे में से काटि लेब एना के धर ना नहीं भऽ गेल एक्शन साहब। हां एक्शन। हां पीसत मसाला बुढ़िया है परेशान, बेटा पुतहुआ के ल लेतै जान, यलै मोरे ससैया के धिया ना बाना तै त कस कस करे कस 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 तै त कस कस करे सिलौटा के जाना बहाना। हमर ल लेते जान से कहते चाहिए काटा में दिक्कत है तो चला दिक्कत कैला होते दिक्कत। रुको हम फिर से करू ला जल्दी करो काम। देखो भाई देखो ये जबरदस्ती करा रहा है। गाइस जी नया गांव घर के आइडिया देख के गाइस जी करे छी हम सब, लेकिन सक्सेस नहीं भेलै हमरा सब बुते। पता नहीं गांव घर में आदमी सब केना करे है। आइडिया दी हमरा सबके अभी हमरा सबके दीपावली के साफ सफाई पेंट रंग धुले लेप चल रहल है, लेकिन ई आदमी तो सक्सेस नहीं भ रहल है गाइस, कोनो काम के नहीं यार। गाइस खत्म आदमी एना के बते दीदी आये अगबे दे कलर के घोर के चूना नहीं द के कर त कते निक। हां ये बड़ निक होते ये, हमर ससुर घर से लेबे यो ओते पेंट। ओ सॉरी सॉरी ससुर जी, सॉरी ससुर जी, सॉरी ससुर जी, I am sorry, I am sorry, मुंह से निकल गया। मोटकी पुतहु के लेल कुछ बोलल जाय। देखियो पतरकी के दीदी काम हो गया, हो गए ओ दर्जी। ओकरा एकटा के देखियो त है, एकटा के देखियो त पेंट रुको ना ये कपड़ा अथी पर अभी कपड़ा ई अत पेंट भ रहल है गाइस। सक्सेस है। अच्छा एटा छोटका ब्रश रही ना। हां जैसे जे बाकी रही ना ब्रश लगा वो अथी लाके कर सकी छी, कपड़ा लाके चो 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 रे जे जो अथी भ जाते नहीं अथी कर नहीं कर अथी चो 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 कर देब कपड़ा लाके। गाइस ई त नहीं मेटेबी, बन चिकन है, लेकिन अब तो है ना ई सब साफ करे के। देखियो गाइस एको टाट हम को देलिया, अब जल्दी जल्दी केना के ये रुको ना। हां इस साइड ई बनेने है, ई बाकी है गाइस। चो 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 कथि करै छी दीदी? फुलवती चो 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 चो। हां ई कथि है चो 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 चो? बैस के कहियो ना, गांव घर में करे है ना से है। ए हाँ। करू करू मन लगे है, ए एकदम बहुते मन लगे है। कहलिया हाँ। ई लगे किनका हां के गाल पर चो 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 कर लियो ना। कह दे छी आओ ना, आओ ना ये। नहीं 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 ये बाबा ये आओ ना ये कह दे छी। हां ठीक छी। देखे छी गाइस हम सब साफ रंग पेंट करे छी, केहन रंग पेंट करे छी केना पोछी नीचा नीचा ने का। ई आइडिया के देलकै ई अथी वाला? गाइस देखियो कते निक हम सब रोलर से करे छले सब साल। एमे रह ऐसा के देना महान आदमी आइडिया देलकै ऐसे। आठी सर किया के घरे गइली। नो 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 अनिशा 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 देलकै आइडिया के ऐसे करू, सारा ऐसे कइलिए त सक्सेस नहीं भेलै, ई बिगड़ गेलै। खर्च के तिरते यार हां जिसने आइडिया दिया अनिशा तिरते खर्च नहीं। हम देखने छले टिकटॉक में फटाफट करे छले, बड टिकटॉक के बात कर लिए नहीं गांव घर में करत रही बड नीक। एमे अकन के कलर है एना बात में रख चो चो कर चो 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 चो। उतना छली रही गेल। ए फुलवती जी। हां जी, what you doing? I am doing colour painting in our shooting set guys. ये लाल कलर का नीचे पता नहीं कौन कलर, लाल कलर करने चली कौन लाल है ये पता नहीं। कलर जी का हूं के गाल लाल भ गेल हवा। कथि करबे यार, हाथ से करे छी। देखियो ई परमित है से रोलर से करे है, आ हम ऐसे करे छी बीच बीच में ना। हम बड़का पेंटर आ दीदी छोटका पेंटर। से तो देख रहल छी ई बड़का पेंटर आ हम छोटका पेंटर। हां यस गाइस, सब आदमी के एडवांस में हैप्पी दिवाली के जियो गाइस। संपूर्ण गोटा के दर्शक लोगन के हमरा पूरा लव you Mithila team के तरफ से happy Deepawali, happy Chhath, happy Sama Chakeva, सब चीज के हैप्पी हैप्पी शुभकामना। आ दर्शक सब हैप्पी तो हमू सब हैप्पी, एकदम दर्शक हैप्पी तो हमू सब हैप्पी। और फटाका तटाका बेसी नहीं खेलायब केला कि पते है जानलेवा होय है, अपन बच्चा सबके कनी दूरे राखब, दूरे दूर सब। देखियो गाइस, जहाँ सब कह रहे छियै फूलोबत्ती के बेसी देखैत रहै छी, कथी के पिज्जा खाइत, बर्गर खाइत, मोमो खाइत, देखियो कामो कते करी। अभी छोड़ देने छी, अभी डाइट पर छियै। डाइट पर बड़ खाए के मन करे हमरा, पिज्जा बड़ नीक एके साइड वाली, लेकिन डाइट पर छियै ना त। बोलो जी साइड में आके सौतीन हब। सब तीत कते सुंदर है अनिशा पारने है यो ई त एना ढलै के गेलै यो हैं यो मोर एना भ गेल। हां केना भऽ गेल है टाट हमने लड़ाई चाही छी तैयो अहाँ लड़ाबी एना कर लड़ा लड़ा दिया। हाय गाइस देखियो हम सब ठंडा में बैठल छी। देखियो मतलब बगैर काम के आदमी सब देखियो वही फूलो जी काज कर रहल छै। ई देखियो कुर्सी लगा के पानी बोतल लगा के बैसल है। अभी एक देखियो ए कथि करै छी दीवा मम्मी के कपड़ा हम अथी करै छलियै भंगठी। हमरो भंगठी क दो ना। तोरा भंगठी तोरा हाथ थोड़ी आब लगतो। हमरा बुते नहीं होत, हमरा बस के बात नहीं। अरे हमरा नहीं, हमरा कपड़ा के देखो गाइस पानी यदि फूलो जी एहन सिचुएशन में अहाँ के कहत जे दीपक जोरे होली खेलत केना खेलबे? होली में मच गया धमाल। देवर जी है हक बनता है। मच गया धमाल बंदर मामा पहन पजामा होली खेलने आए, होली खेलने आए। हैप्पी विजय बाबा, विजय बाबा जाओ कल्याण हो, सुंदर कन्या मिले। नाम ले देखियो कांड करके भाग गेली फूलो जी केना देवर केना हो कैसा लगा वही तो हम पूछ रहे कैसा। ओके साथी साहब तो दिन भर की ब्लॉग यह है। साफ सफाई रंग पेंट करते करते हंसी खेल में और शूटिंगो साथ साथे हमरा सबके दिन बीतलै। अहाँ सबके केहन लागल ब्लॉग लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। नीक लागल है तो गुड नाइट और दीवा के डांस देखू साथे साथ। बाय।